जेकर मनसा उपजाबे धान तकर मौगी बड़ लक्ष्मान। एकर तात्पर्य ई भेलै, जाहि घरमे दूटा बेटा रहत ने, एकटा बेटा कनि पाइसँ कमजोर रहत, कनि पाइके ओकरा पास पाइके तंगी रहै छै, तऽ ओकरा साथे लोक इज्जतसँ बात नहि करत, सब सौतेला एहन व्यवहार करत। आ तहिना ओकरा घरोवालीके साथ, हुनका कनियोके साथ केओ नीक व्यवहार नहि करत। आ जे बेटाके पास कनि बढ़िआँ पाइ रहै छै, बढ़िआँ अच्छा खासा कमाइ छै, ओकरा सब भगवान जकाँ इज्जत करत। आ तहिना ओकरा कनियोके लोक बहुत इज्जत देत, बहुत इज्जतसँ बात करत। तऽ ई भेदभाव होइ छै हरेक घरमे। हम ई चीज देख लेलियै, ई छै हरेक घरमे छै जे जे बेटा जादा कमायत ने ओकरा बहुत जादा इज्जत भेटै छै, आ जे कनि कमजोर रहै छै पाइसँ तऽ ओकर कोनो इज्जत मान प्रतिष्ठा किछु नहि। अगर बात हमर नीक लागत तऽ लाइक, कमेंट आओर शेयर जरूर करब। धन्यवाद।